जा हे के भुटका मौगी। हाँ, तऽ बोलब नहि तऽ की? के रुकला के रुकला के? रुकू, ये, हे, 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 हे। हे हमरा शपथ है का हमरा नहि शपथ देथिन। के रुकला के? केना आइ खाना पीना बना के दै छै खाय ला। जब तक हमरा नहिरा नहि दिए तब तक हम एगो काम नहि करबै। हम यो अंगना घिनाल छै, ओला बाहरियो दै छै, नहि तऽ बाहरबो नहि करतियै रह। खैते ना आइ सब गरम गरम ला खाना। ला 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 ला। यौ। की? कतऽ जाइ छियै? कतऽ जाइ छै? जाइ छै काज पर, और कतऽ जेबै? हमरा नहिरा दिएबै कि नहि दिएबै? नहिरा दिएबै। हाँ। नहिरा में कथी रखल हो? बाप वाला थैली रखल हो? हाँ, हमर बाप वाला आँय? थैली कि रखल। बाप वाला बोगली धैल हो? कोता गगरियो खुरल हो नहिरा में? हम नहि जानै आगे छी। जखनी हम घर से बाहर निकले छै तखनी खाली एकेटा बात कहै छी, हमरा नहिरा दे, हमरा नहिरा दे। नहिरा में कथी आता? तोरा दिक्कत होई हो की? हमरा दिक्कत कोनो चीज के नहि, हमरा नहिरा जाय के तऽ मन फेर तू करैए। कैला जिद करत रहै छी हर हमेशा? तऽ कैला नहि करब? एतना दिन हो गेलै हमरा नहिरा जाय ला। ओ लोग के तऽ देखै छी साल साल भरि भऽ जाय, 6 6 साल, 5 5 साल होय तैयो नहिरा जाय। लोक मनबे है जे नहिरा जाय। नहिरा में जाबी तऽ दुसबे करतो नहिरा के लोक सब। कैला दुसते? ससुरा जते नीक बेटी बसे ने तते नीक रहै है। हम देखू नहि जानै छी उ सब कुछो। हमरा जाय देबै कि नहि जाय देबै? नहीं जाय देबो, कथी करबी? तऽ नहि जाय देबै तऽ अपने से बना के खाओ गे, जाओ। हम नहि बना के देब खाय ला। अपने से बना के हाँ। खाइ जाय। अपने से बना के खेबै तऽ तू कथी करबी घर में रहि कऽ? हम कुछो नहीं करब। हम ना हम टोकब ना उकब, कुछो नहीं, एगो काम धंधा नहीं करब। नहिरा जाय है नहिरा वाली कन, खाली नहिरा सुति उठ नहिरा जा, नहिरा जा। कितना दिन नहिरा हो के- गेल? एक साल हो गेल। तऽ जेकरा से तोरा मिले के मन हो ना नहिरा में, माय से, बाप से, भाई से भऽ जाय से, तऽ ओकरा फोन कऽ दहिए, तब पर आके मिल लीहे, 10 दिन कहिए रहे, बैठ के खेत तब मिल के तब कैला हम पठा नहीं दी। बोलेबे, हमरा जाय के मन करे नहिरा। हाँ हाँ हाँ। कि नहिरा में कही यार भतार तऽ नहीं रखने छी? यार भतार तऽ नहीं रखने छी? हाँ, यारे भत्ता रखले रहबे तबे नहिरा जेबे हम। तब की रखने हबी यार भतार, तें दुआरे नहिरा जेला मार कथी के। के हल्ला गुल्ला होय रे? दूसरा में कथी के हल्ला गुल्ला होय है? ई देखै छा, जखनी सुति उठे एखन भरि रात बुझा चैन से हमरा सुते न दैया। बुझा। दिन ना राति में हर हमेशा तंग करत खेला रहे। दऽ देला आइ घर में आ तू सब लड़े लगला आपस में। आँय, की कहै खेला हइये बच्चा कल बच्चा मुही एलिया ना। कलंक नी केहन आँय, है। की चाहै छै हैया? की चाहै छी? हम कुछो नहीं चाहे छी बाबूजी। हमरा नहिरा जाय देबै कि नहि जाय देबै? नहिरा जेबै। देखू, ठीक नहीं होत। नहिरा कथी कथी होत अपन कथी? कुछो नहि, भोज हमरा हो रहले। हाँ, हमरा माय से मिले के मन करे हमरा। बा देखो रे, तऽ माय से मिले के तऽ माय के तऽ बजा लिअ। कैला हम माय के यहाँ लेकिन बोलाबू? एतऽ से नहीं जाओ। बहुते राज काज है ना। आँय, खाना पीना के बनेतै? हमर माय कहे कि से बेटी यहाँ नहीं जाय में ठीक रहे है। अच्छा, लेकिन बेटी में अतर जेतै। हाँ, तऽ जेबै नहि तऽ की? ताकि अगने अगने छुछुएतै नहिरा में जाकर अच्छा मर्दा अरे से नहीं अहाँ जे मिलतै। चलि जेबै तऽ खाना बना के हमरा सबके के उहे ना खुएतै? कहै छी। कैला अपने ना। बना के खैथिन। बे बुढ़ारी में तू हाथ पैर झरकैया, हम मर्दाबा होके खाना या पीना बनेबै। छठि पुतौह रहतै, हम सब बना के खेबै? अरे 2 दिन 4 दिन बना के खैथिन तऽ की होतै? टाटक नहि करू, बुझली कि नहि बुझली? जकरा में घर भरि में लोक रहै है तऽ नहि दिक्कत छलै का, लेकिन जब अहाँ अकेले छियै घर में, आँय, केना अहाँ घर के खाना पीना नीक बेजाय, तऽ हम केना जाय देब अहाँके? हम नहीं जाने छे उ सब। हमरा जाय के नहीं रहे तऽ जाय के है, बस। तोरा बात नहीं जाय खत्म। के हो, बुझली ने? हाँ। तू जे जिद करबी तऽ कथी हम सब पठा देबो? हाँ, तऽ देखियो घर में की की होय से। कथी करबी देखते घर में? रहियो खाली। कथी करबी? देखते रहियो ना। फांसी तऽ। लगा के मरबही? फांसी लगबही? मर जाब ना तऽ दुनू बाप बेटा के फंसा देब। बनेरियो ने तू चुम्बी। कैला ने चुप? ट्रक पर चढ़ के चुप बे जाइबे। मिरचाई के पेड़ होय में फांसी लगा के कैला मर जाए? मिरचाई के मिरचाई पेड़ में में फांसी चाहे लगा बैगन के देबै। पेड़ में लसकी लगा के मर जाइए। ई नहीं सोचे कि हमरा कथी ला कुछो मुँह तऽ लगबै माय छै बाबू एकरा से? छोड़त कथी नहीं। ला? आँय, अरे संग नाइन गो लुंगिया मिरचाई है, टुन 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 बजैत रहै हाँ, है। तऽ बोलब नहि तऽ आँय? की? कहल के घोर डोलै है, लोल बजै है टुई टुई। आँय, और घर नहीं था जे चले से बात नहीं चले। अहाँ के मर्जी से कोना काम होतै? केना नहि हमरा आँय? मर्जी से होतै? आ तऽ घर के सब कुछ हमरा गार्जियन मर्जी जिंदा से छै। होतै आ नहि होइ है। बात तऽ करै है। नहिरा जाई है, नहिरा में जेना जे अथी रखल है जे ओतऽ पर उ की केने होतै, ओकर बाप गोबर होतै ढेरी कऽ के रखने हाँ जे बेटी हमर आयत तऽ गोरहा गोइठा ठोकि दे। ठोकत। हमरा ओहि दुआरे बहाना हमरा मारि नैहरा में रहलै ना है। गाय भैंस नहीं है। हाँ। समझलखिन कि नहीं? बेसी बोले गाय छथिन। भैंस नहीं है का? इनके यहाँ छै तऽ हम काम धंधा कर अपना एक बेर- एक गिलास पानी नहीं पिए एकर बौआ छी। जे पोरका गेल बहाना बाढ़ि कऽ, हाँ। आँय, ओ सबटा गहूम कटनी इएह केलकै। बुझियो, हैं? आई बार धान कटनी लेल बुझाय बजा रहल है। वएह नैहरा के बारे में एकरा सोच सब लही। के जाय दे के मन नहीं छै, ओला 10 हाँ गो गे, नहीं बहाना जा लगाओ। देबो। तू कतबो जिद करबी, नहीं जा देबो। हम तो तऽ जे करे तो जाइबै, कर। देखी तऽ रहियो केना नहि चल हम के जाइ देख। छियै से। टांग जे घड़ी तोड़ देबो, घुट्टी हम हाँ, छिटका देबो। टांग तोरा काटि तोरा दै मोटिया। छियै, बेसी आ काटि तऽ वाला बथान भेलियै। पर के एकटा गोबर नहि उठाबै है आ वहाँ जाके गोइठा कैला गोइठा उठेबै? ठोकर। कैला उठेबै? तें दुआरे घर में रहू, आवाज नहि करू दूर ज्यादा। एकरा से केला मुंह लगै छै, चल। हम तऽ नहि एकरा जानै। से मुँहे लगना बेकार है। कहाँ चलि जाइ छै, नहि चलि जाइ छै ई मर्दाबा की आरो जे है अथी हो जाइ छै ये। हँ। कहाँ जाइ छी मनसुखा बुआ? जाइ छी कनि गाछी दिसन। की भेल? अरे भैया के खोजै छी का, कहाँ चलि गेलै? ग्रुप वाला आयल है का, बुझलियै? ग्रुप भरला खोजै छै, मिलबे नहि करै छै मर्दाबा। तऽ होतै कहाँ कतौ चलि ताश जाइ खेलैत छै? हैत। हाँ, ओकरा तऽ ताश अथी से थोड़ी ने छुट्टी होइ छै। कहले बौआ ये, मंगला के घर के कहानी पता यऽ? हम देखू केकरा घरमे की बीते है, हमरा केओ घर से लेना देना, बुझलियै? हम अपना घर से लेना देना, हम काम धंधा करै छी, अपना घर से मतलब राखै अरे छी। लेना देना केकरो से केकरो नहीं रहे छै, केकरो से कोई मतलब नहीं है के जमाना में। आ ऐसे रखू के नहीं चाही, कियाकि एगो गाड़िए के घर होइ की छै। भेलै जे? अरे मोगी जे बौनी के जे बियाह कऽ के लायल है, हाँ, हाँ। से नहिरा जाय ला तऽ बाप रे बाप फाड़ि तोड़ने रहै छै कहाँ तो। ओ। कहै छै हम नहिरा जायब, नहिरा जायब, आ नहि ढोरबा बुढ़वा जाय दै छै, आ नहि कथी कहै छै मंगला जाय दै छै। आ की भऽ गेलै नहि भऽ गेलै से दुनू बाप बेटा कहै छै नहि जेतै तऽ नहि जेतै। आइ बौआ एहनो कहीं भेलैया? बियाह शादी होइ छै तऽ लोक नहिरा छोड़ि दै छै? नहीं नहीं, नैहरा केना छोड़ देते? जा तक माय बाप जब जिंदा रहे ना ता तक बेटी आन जान करे है। हर माय बाप के लागे छै कि हमर बेटी है, हमरा अथी आबे बखत बखत में देखे मिले जुले ले। इहे ने हर माय बात बाप के पता ई यऽ, इच्छा रहे इहे छै। ने बात हाँ। पता यऽ कि आखिर बात कोन है जे बात लागे ओकरा नहिरा नहि जाय दै छै? आखिर कोन कोनो बात मौगी हेतै? कुछो देखियौ। कुकर्म कनी होतै, चाहे कोनो तरह के बात नहीं होतै नहीं तब नहीं, नहि जाय दै देखियौ, छै। कुकर्म नहि, कोनो बात नहि होइ है। आजकल के बड़ बुजुर्ग जे होइ है ना, सही समझाबै छै कि हमर पर परिवार, हमर पुतहु भेल तऽ आब हमरा घरमे रहैके चाही, आ हुल से नहिरा जेतै ओहिसँ की होइ कि वैल्यूशन घटि जाइ छै। अरे ऐसन कोनो बात नहि, नहिरा जेतै तऽ भेलू घर। अहाँ तऽ केहन बात बोलै छी। हमहूँ सब जाइ छी 6 महीना साल भर पर 2 दिन ला 4 दिन ला जाइ छी। आइ मौगी के जहिया से बियाह भेलै तहिये से नहि जाय दै। हो सके जरूर कोनो खोट हेतै, है ना, ताहि दुआरे नहि जाइत उहे हेतै। लागी हम अहाँ से पूछ ले कि कोनो बात न तऽ है कि की नहि, बात नहि, है। एहि के चक्करमे दहेज हम नहि तहेज रहै के तऽ छी, देखलियै बुझलियै? सब कुछ देलकै, ओहि सबके तऽ कोनो कमिए नहि ओ करतै, तऽ की हमरो बात पता है? अछि, मगर हो सके कन्याके अन्दर कोनो तरीकाके नुक्स निकलल होतै, ताहि दुआरे सतर्की भऽ गेल दुनू बाप बेटा आ उहे ठीक ना। करै छै। जखन अरे परिवारके कभी भी अपना मतीमे नहि रहबा दियके चाही। परिवारके हमेशा गार्जियनके बातमे रहबाके चाही। गार्जियन जे कहतै वएह करैके चाही। हँ, आ परिवार जे आ घरवला जे फालतू चलतै ने, ओकरा बेफालतू कहै छै ओहि परिवारके। एक दिन हम कहबो केलियै, ये मंगला बौआ, कैला लड़ाइ करै छी अहाँ? जैती साथे लेने अयती कनिया के, नहिरे जाला करै छै तऽ जाय दे। तऽ कहै कि अरे हम कसम एक खाइ बार लै छी, हम कहियो नहि एक बार टपब। बताओ, देखियौ, एक बार बताओ, सब काम धंधा छोड़ के अहाँके घरवला अहाँके पीछे ही लागल रहतै तऽ की सब चीज तऽ काम धंधा नहि, से चुली तऽ के भाड़ में ठीके चलि कहै जेतै। छै, उहे ने कहै छै बौआ ये, लेकिन ताहि पता दुआरे नहि। देखियौ, अहूँ छी एगो कनि अथी महिला, ओहो एगो महिला छै, तऽ ज्यादा मन नहि बढ़ाबैके चाही, बुझलियै कि अरे नहि? हम ओही ज्यादा बात मन के बढ़े छै ने खराबी ओही होइ बात छै। के कनि जानकारी लिए ला चाहे छै कि आखिर बात की है जे नहि जाय दै छै। आब आर से तऽ कोनो महिला बात सब छी, अहाँ सब महिला लग उठे बैठे छी तऽ अहाँ पुछियौ कोना, हम सब केना कहते पुछियै कोनो कोना? बात, उहे कहलियै। ठीक ठीक है छै। बौआ, जाओ। आय उ बेचारी के नाइन टा के एकरा नहिरा किया ले दे? कनिया चाहिए, ए कनिया। हाँ काकी। आय हे, तोरा सबके घर में कथी के हो हल्ला होइत रहे है? आय आरो गाँव में बेटी पुतहु है कि नहीं है? सबके घर परिवार है। हमरो दू दू गो पुतहु बसै है, लेकिन तोरा घर जगता डिगडिगिया केकरो घर में नहीं बजे है। आय हे, नहिरा कहै छु जाय ला तऽ किए नहि जाय दे तोर घर वाला की ससुर? बताइए ने काकी, उहे ला के झगड़ा लड़ाई होए न। हमर ससुरे जाय दे न हमर घरे वाला जाय दे है। तोरा में कमी है, तू केकरो अपना अथी में नहीं रखले छी, ताहि दुआरे एना करै है। केना नहि जाय देतै नहिरा? हैं, अरे माय बाप है, लोग माय बाप से भेंट करतै कि सब दिन ससुरारे में रहतै? कहे जकरा से मिले के सबके तू हियाँ बोला ले। बतेथिन ये वो एते दूर से अइते हमर माय बाबू से हमरा से की मिले जाने ला। गेलै केहन दिमाग है बुढ़बा के आ उ जुअन काके, से नहि जाने। एहनो कहीं लोग भेल? आँय, अरे हमर सबके पुतहु है बा, देखियौ, पबनी रहै, त्योहार रहै, हियाँ नहि रहै, नैहरे मे रहै। ई सब कते सुंदर छथिन कि अपना पुतहु के जाय देते, आ एगो हमर ससुर, हमर घर वाला से दुनू बजर खसुआ, हमरा कोई नहीं जाय बोले छै तऽ हमरे मारे पिटाई। ए कनिया, एकरा से खानदानी आदत है। कहाँ दून ढोरबा बुढ़बा के बहू जे रहै, तऽ हमर सबके बुढ़िया कहै कि बड्ड मार मारै बहू के, नैहरा नहि जाय दै। ई सब सब दिने से बहु चिन्ना है। तब बाप छलै बहु चिन्ना, तब बेटा केना नहि होतै बहु चिन्ना? आँय, ताहि दुआरे ई सब मौगी से दूर नहि रहै ला चाहै है, बुझलह कि नहि? ऐसन थोड़े न है काकी, ई सब गांव समाज के छथिन तऽ ई सब नहीं बोल सकलखिन। हे कनिया, हम कोनो बात बोलबो तऽ तोहर घरवाला जे ह से कहतै दोगली कुटनी है, अंगनामे आबे हमरा बहूके सिखाबेला। ढोरबा बुढ़बा से कहतो हमरा पुतहुके सिखाबेला। हमसब डर से नहि केकरो अंगना घर जाइ छियै। कोन जरूरी है? आजकल जमाना नहि छै जे केकरो अच्छा बुद्धि ज्ञान दी। कहावत है कि कोई खद्धा में गिरे तऽ ओकरा धक्का मार के गिरा दू, लेकिन निकालू नहि, बुझलियै? ऐसन बात नहीं है काकी। हाँ, ई सब इहो सामान्य डरे छथिन एकरा दुनू बाप बेटा से। केना नहि डर लगतै? ई सब इज्जत खानदान के नहीं है, बेइज्जत खानदान के है। ताहि दुआरे एकरा सबके नीक लागै है हल्ला गुल्ला। हमरा सबके घर में नूने रोटी होतै, नूने भात होतै, खा के गुजारा करबै, लेकिन हो हल्ला नहीं। जाय दे। हम तऽ सोच लेले छै, जब तक हमरा नैहरा नहि तब तक हम एगो घर के काम धंधा सुन नहीं करबै। एना नहि होइ है ना, नहीं नैहरा जाय दे है ना, तऽ अपना मायके फोन करह, बापके फोन करह, भाईके बजा ला आ कहू कि पंचायती बैठैतो, पंचायती उंचायती बैठैतो, तकर बाद एकरा सबके आदत छूटतै। कहलियो जाइ छियै, हमरा माल जाल भोकरैत होतै, लेट भऽ गेलै। ठीक है, नीक जाइ। बात समझाबै लए आबै छै तऽ लोक सब के मिरचाइ ते नैहरा वाली नैहरा जला मारि करी, नैहरा में अथी धयल हन खजाना। मंगल भाई। हाँ हाँ। तू की की सुनै छिय हैं? कनियाके नैहरा खातिर जाला मार मारे पीटे छक, नहि जा दै छक, की करबै? जा की दहक। करिए ओकरा? जा दहक, की करबै? लऽ लागल है कन कि माय से कनि मिल के आब तऽ की भोले, जा दहक, जेतै आ चलि एतै, आ नहि हो तऽ साथमे तूहू चलि जा। अरे ओकर माय नहि आ सकै छै, माय से जेतै मिले ले। आब की करबहक, बड़ बिजरा आदमी होतै ओकर माय है ने, नहि चलि पबै है कन, आब बड़ी दूर है कन, ताहि दुआरे कहै तऽ जा दहक, की भला हैं? देखी, ओ तोहर बहू होतौ जे उठि खड़ा होतै आ घड़ी घड़ी नैहरा जेतै। नैहरा जाइ से लोक नीक कहै है? नीक तऽ नहि दुसबे कहै हंसबे है। करै है। ओ तऽ बात कहतै सही की जे बुझै ससुरा में छियै। तोरा बास नहि भेलो, तें दुआरे तू नैहरा एली। ओ बात हमहूँ बुझै छियै, मगर की कहे करबह? नैहरा नए दिना, ससुरा सब सब दिन। दिन। हाँ, इहो तऽ बात सब हमहूँ दिन के लिए बुझै छियै। सासुर भेलै तऽ सासुर में रस्ते बसते तते नीक रहतै कि नैहरा घड़ी घड़ी जेतै तऽ नीक अब रहतै? जिदा आदमी के की ओकर करबह? हिनाइ नहि होतै, हमर हिनाइ होतै, हमर बाप के हिनाइ होतै। ई तऽ तें हेबे दुआरे हम नहि करतै। जाय दै छियै। अब भुटिया मौगी तिल बिखनी जिद के ने एके टांग पर कूदै है, हम जेबे करब, हम जेबे करब। जिदा कनिया है, की करबहक, ज्यादा अथी जोर जिदा है जबरदस्ती। तऽ ओकरा ठीक कऽ देबै बढ़िया से। नहीं नहीं, देखा, परिवार के मारल पीटल नहीं जाती, ई बुढ़बा वाली काम छै। नहीं मारल पीटल, महिला के नहीं मारल पीटे छै, बातो से कहक, दिन समय खराब छै, नहीं जाय ला हैं, की करबह? बात से कते कहिए, बात से समझाबै छै, समझबे नहि करे। लात के भूत कहीं बात से मानलकै हन? आ जिद करे है तऽ की करह, जा लगा छोड़े आबक एक बार। हमरा बस के बात नहीं, हम नहीं जेबै छोड़े ला, बुझली ने? घर के लोग है, घर में रहते, घर से बाहर ओकरा कतहु नहीं जाय देबै। अगर एगो एगो बात कहिए, हर माय बाप के इच्छा रहे कि हमर बेटी है, जमाय है, हमरा लग आबे, उठे बैठे, कनि 10 दिन रहे, बुझल कि ना? हर माय बाप के। अरे तऽ घड़ी तू जे बूढ़ होबक ना आ तोरो जे बेटी होता, बियाह होता बेटी के, तऽ तूहू चाहबक कि हमर बेटी जमाय हमरा पास रहे बैठे। किया हम चाहबै? हम तऽ चाहबै बेटी जते ससुराल में तते नीक। उ तऽ हर माय बाप नैहर में चाहे रहबे है। नहि करे। हाँ, वो हर माय बाप चाहे है, मगर जिदा है तऽ की करबहक, जा दहक, आ ज्यादा झगड़ा करबहक तऽ ऐसे लोग नीक नहीं कहता। देखी, तोरा गाँव में कूट करै छ। तोरा कैसे हम जाय देबै? हमर घर के लोग के, हमर परिवार है, हम ना बुझै छी की करबै नहि करबै, केना की करबै नहि करबै। से तऽ हमर गार्जियन टेंशन सब है। चीज बुझे है, से तऽ हमहूँ बुझे कि गार्जियन सब चीज बुझे है, मगर ओ चाहे गार्जियन सब फालतू चलू। हाँ, तऽ गार्जियन से फालतू नहीं चले वाला है। दोसर के घर नहीं है जे उठ खड़ा हो, बैग ले चल जाओ नैहरा आ जखनी मन है फेर चलि आ ससुरा। अगर दिन समय खराब है, अगर मारबहक पीटबहक, बात कहबहक, ई नहीं हुआ कि घर छोड़ के भाग के कहीं अथी डूब के कटि के मरि नहीं जा गुस्सा में पित्त मरि तामस जेतै, में। मरि जेतै, टेंशन खत्म होतै, माथा पर के अरे, बोझ हटि घर जाय। बर्बाद ओनाहितो हेतै। ओनाहितो भुटिया हमरा नीके नहि लागै है। एक तऽ हाइट में छोट है, ऊपर से एते बात तेहन बिखैन बिखैन बजे है कि जे मत पूछो। तऽ हमही जा। छै जे बर्दाश्त कऽ के रखने क्या छी। तोरा किस्मत में लिखल छलै वएह ने होता। आँय, तोरा किस्मत में छलै ये पाकल बात है, पाकल पड़ल तऽ कच्चा पड़ल कहाँ से खेबह? हैं, अब की करबह, जे भऽ गेलै भऽ गेलै। अब पित्त तामस छोड़ आ हंसी खुशी जा तू ससुराल, ओकरो लऽ जा। अच्छा ठीक है, तू कहली तऽ ई बात पर सोचबै, विचार करबै। जा। देखबै हम। कोनो बात के जे है जिद बनने रहत, जिद बनने आँय। की भेलन बुढ़वा, कला बड़बड़ाइ जाइ छथिन? होतै कथी, आ एगो हमर पुतहुआ जे है ने भुटिया, आँय, घुट्ठी के घुट्ठी में बुझ है का आ पच हाथी के लड़े पर बुझ है। आँय, आब जिद बनने है कि हम लैहर जायब, लैहर जायब का। आँय, मान के चलियौ कि हमरा घर में लोक वैद नहीं है का, एके गो भुटिया पुतहु है। आँय, उ जे चलि जेतै तऽ घर में खाना पीना बना के के देत का बाप बेटा के? अरे बुढ़वा, तऽ की भऽ गेलनि? जाइते रहे हिनकर बेटा साथ में आ घुमा के एक दू दिन रहते आ चलि अइते। दऽ दियाद के कहते कि ओकरो खाना बना के हिनका दऽ देते एक दू दिन ला, हमरो सबके कहते तऽ दऽ देबै। आ ओना बेचारी के शादी के कते दिन भऽ गेलै। आँय, आ नैहरा नहि जाय दै छथिन से कहाँ नहि जाय दै छथिन? हुनको तऽ माय बाप से मिले के मन करत होते कि मायो बाप तऽ कुलता में होते कि हमर बेटी अरे आबे। लोक सब कहै है आँय कि बेटी जते सासुर में बसे ओते नीक रहै है का। आँय, अरे तऽ ई सासुर घड़ी घड़ी जेनाइ कोनो ठीक बात है? बुढ़वा, सासुरे बसै छै नीक है, ई सब तऽ बात बुझलियन, लेकिन ई नहि कि सासुरे में रहि जाय, नैहरा कहियो आबी नहि दै। यह ऐसन नहीं थोड़ी कनिया, होइ छै। उ जे एक नंबर के चलाको है का, बुझलियै? अतऽ से बहाना कऽ के जात के ना बाबू के मन खराब है, माय के मन खराब है का, आ ओतऽ जाय के बाद जे लहिरा में माय जमा कऽ के रखने रहे बहुते बहुते गोबर, ओहि गोबर के गोइठा गोरहा ठोके ला चलि जाइ है, बुझलियै? देखिए गहूम तऽ। कटनी दिना में गहूम कटनी ला बजा लेत। अरे तऽ नैहरा में जाइ छै तऽ काम काज छै तऽ करतै नहि? उएह दुआरे जा है लहराई हैं एतऽ नहि काम काज है सासुर में। अरे एते काम काज छै तऽ एतौ रहै छै, आँय? एतौ करै छै, नैहरो में जाइ छै तऽ लोक कऽ लै छै। एतऽ हम पुतहु बना के रखने छियै का, हैं? तऽ घर से बाहर नहि निकले दै छियै, हैं? आ लहर में जा कटनी करतै आ खोटनी आ गोढ़ा गोइठा ठोकतै। तऽ चलिए जाइ छै तऽ की भऽ गेलै? अरे लहरा में जा कुने लोक लहरा में जेबो करै छै तऽ काम काज रहै छै तऽ केना बैठल रहि जाउ? कहने है तऽ कऽ दै छै। हमहूँ सब जाइ छियै नहरा में तऽ भूसा ढो दै छियै, गहूँम काटि दै छियै, धान रोपि दै छियै, तऽ की भऽ गेलै? देखियौ, आ ओनाहितो हमर बेटा मंगला के भिनसरे भिनसरे खाना चाही, कियाकि ओ 8 बजे से पहिले जे ओकरा काम पर जा होइ है, काम पर जाके होइ है। अरे आँय? बुढ़बा तऽ ओते भोरे के खाना बना देतै? सब दिन हिनका कामे काज लगै छनि, सब दिन हिनके करै छनि, तऽ लड़ाइ झगड़ा तक के जड़ि तऽ हिने छथिन। आ हिने ताहि नहि जाय दै दुआरे छथिन। कहलियै हन तऽ ई भरि गाँव मौगी नतने घुरे है का। आइ जे हमरा ससुर जा से मना करै है सा जा नैहरा जाइ आ से। नैहरा जा से मना करै है का, हैं? भरि गाँव नतने घुरे है लोक तऽ सब। कहते ने के नहि जानै छै, सब जानै छै, सब जड़ि तऽ हिने छथिन। नहि जाय देते ना लड़ाइ बिना मतलब के घर में ठाने रहै छथिन। हम कथी कहिए हिनका? बुझियौ, हैं? कुछो कुछो लोक हमरा कहि दै है, कुछो कुछो लोक कहि दै है। आँय, ई मौगी जे है भरि गाँव बुझाय प्रचार नहि घुरै है का, आ लोक सबके कहने घुरै है। बुझियौ, रोकि रोकि कऽ कहैत रहै हमरा, रोकि रोकि कऽ। बेचारी के कते दुख दै। हेयो मनसुखा बौआ। हाँ कहियौ काकी। ए एम्हर कतऽ जाइ छियै? जाइ छी कनि गाँव दिसन। की गाँव दिसन जाइ छियै? आंय यौ बौआ, अहाँ घर सँ गाँव समाजके लोक छियै। हाँ, हाँ। आँय, अहाँ सबके तऽ सब बात मालूमे होत। ई ढोरबा बुढ़बा जे है से कते पुतहुके दुख दै है यौ। दुख दै है। गेल छलियै ओकरा घर पर, कहाँ दून मौगी कनै छलै हँ, कहै छलै की कहू काकी, हम नैहरा जाय ला छटपटा रहल छियै, लेकिन बुढ़बा बुढ़ौरा ओकर घरवाला जे है से नहि जाय दै। देखियौ, अहाँ हमरा ई बात कहै छियै, हमहूँ इएह बात मंगलाके कहलियै छल। हमरा मंगला बीतल छल आइ, ओकरा कहलियै छल तऽ ओ सब कहै कि केना हम जाय दियै? आँय, घरे घरे उठि कऽ खड़ा होतै नैहरा जेतै तऽ केना हम जाय दियै? हमरा घरमे काम काज नहि छै। देखियौ, जहाँ तक है कि ओकरा सबके कहना भी ठीक छै कि बार बार नैहरा जाना ई सब अच्छी बात नहि छै, कन घरोमे काम काज रहै छै, घरमे रहैके चाही। आ भेलै नैहरा वाली बात तऽ गेलै आओर जाके तुरते आ जाके चाही। आब कहै 10 दिन लए तऽ 10 दिन लए के 10 जा दिन ला कहै है कहूँ। हाँ। ओ बेचारी छोट कत के है, भुटिया है, ओकरा से नहि घर के काम काज होइ है। अपना नैहरा में जैते तऽ माय भौजाइ सब कऽ कऽ के देतै आगू में। आँय देखियौ, अहूँ सब एगो महिला छियै, अहूँ अपना बेटीके ज्ञान देने होबै कि नहि देने होबै नहि जाने, मगर नैहरा 9 दिनके, ससुरा 100 दिनके। बुझलियै? जा तक माय बाप जिन्दा रहै छै ता तक ससुरा नैहरा हो रहै छै, है ने? आ माय बाप मरला बाद नैहरा वीरान भऽ जाइ छै, भाय भौजाइ केकरो नहि रहतै। ताहि दुआरे एकरा सबके अनुभव छै, है ने, कि बार बार मुँह उठा के नहि जाके वैल्यूशन घटै छै। खैर कोइ बात नहि, अगर कहे जाय ला तऽ आइ जा जा, दियौ, मगर जेतै। एक दिन के खातिर जाओ आ मिल के चलि आउ। अरे जरूरी नहीं है कि लोग नैहरा जेतै तऽ 10 दिन रहतै, 15 दिन, 2-4 दिन रहतै अपना बेटी के। मंगल कहे 10 बिदागरी दिन ला कऽ के हमर लिए। परिवार कहे जाय ला, मगर कोई ठीक है भी बौआ, पता जाइ छै छी ना। हमरो घर में काम काज। ठीक है, जाओ। तोरा सबके हम बाप रे बाप कते दिन से कहै छलै हमरा जाय दू, हमरा जाय दू। नहि। ए कता कता बेग लऽ के चल देली? कहाँ जाइ छी? अपना नैहरा जाइ छी। कहाँ बाप रे जायब? बाप, आब तू घर से बेगो लऽ के भागे हाँ, चलली? तऽ भागब नहि तऽ की? सीधा मन से नहीं सुनबै तऽ की करब? भागबे ना करब। तऽ बेग के ला घरे उठे ने चलि जैते। पहले घर उठा के घर उठे, घर में जते सामान छलै, बीत बर्तन अलंग पलंग जे तोर माय बाप देने दहेज में सेहो उठा के लऽ के चलि जैते। पहले कोनो बेग के ला। कोनो हुआं घर बनाबे ला जाइ। नहीं तऽ जाइ छी तऽ सब कुछ लए के चलि जैते, यहाँ पर आबे के जरूरी नहीं है। केना नहि अइबै? माय बाप से मिल के फेर हिये कथी ला? जे औरत एक बेर घर के दहलीज पार कऽ जाए ओ दोबारा फेर घर में लौट के नहीं आबे है, तऽ बुझली कहला ने? ने सीधा तऽ मन जब से तू घर के पहुँचा दहलीज पार करे ला तैयार छी तऽ जो। हाँ, जो, लेकिन फेर तू दोबारा लौट के अइहा नहीं। केना नहि जायब? आ देख ला, बैग लऽ के अपने आप निकल के भागल जाऊ। समय पर पहुंच गेलै तब ना, नहीं तो भागि जेतै, निकल जेतै। ये अपना जिद पर अड़ल है का, अपना जिद पर अड़ल है, जेबे करतै लहरा, बुझलही रे बौआ? की कहै छा का, भरि गाँव के लोक हमरा जे ताना मारने घुरै है का। आँय, जे पुतहु जे अहाँके जाना तैयार है लहरा तऽ किया नहि जाय दै छियै? किया नहि जाय दै छियै का? बुझियौ। आँय, ताहि दुआरे जे बौआ लड़ाइ झगड़ा नहि कर घरमे, बुझलही? जाय दिहे एकरा, जाय दीही। बाबू, तू केहन बात कहै छा? फेर चलि जेतै तऽ किया जेतै ओकरा लाबे ला? हम अपने लाबे चलि नहि जेबै। जाय के, एकर बाप बिदागरी कऽ कऽ हाँ, दऽ हमर जेतै। बाबू दे जेतै कियाकि अपना बिदागरी मोन से करा। जा रहले है ना, तूहू नहि खोजी है, अपने एतै। तऽ हम केला हाँ। खोजबै? जाइ अपना मर्जी से तऽ जाइ एतै छी ना अपना अपना मर्जी से। मर्जी से तऽ जाओ, लेकिन जे है कहबै बाप के बिदागरी कऽ के तऽ दऽ जाय ला। हमर बेटा बिदागरी के नहीं जाय। ठीक है बाबूजी, गोर लागै छै। हाँ, जो जाओ। ठीक है, जाइ छी, बाय बाय।